नंदोसी हारे ही रे हसी जा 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 हे गे छौरी रुक ना गे बाप रे बाप क्या कर रही है? हाँ? गे छौरी रुक ना गे हे, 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 हे। नहीं ये हमर भाई है कुमार ओकरा से हम बियाह करा देब ये दाई जा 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 हां हमर भाई है कुमार बाप रे उ छाड़ा बाप। विदेश में रहे छै ओकरा के तो काका कुछ काका कहबे कि कॉले बुआ रे ये कथी ले तू हमरा जान मारने छै आय मन होया कि हम ही साला जे है मर जाइ छी डूबि कऽ आय हां कहू ना हां ठीक है ना बियाह करा देबा हां ते हम अहाँ के बियाह करा देब। एते बियाह करला कला उत्फाल भेल छी अहाँ के जुकुत लड़का मिलै छै देखै छी कनिया देखियौ अपना लहिरा तरफ कोनो लड़का है तऽ एकरा करबा दियौ अच्छा, नहि तऽ ई कखनो मरि जेतै हम फँसि जायब बीच बाबूजी फँसि जेबै हम चलथिन घरे आ जतऽ जतऽ होतन ततऽ ततऽ फोन करै छै आ सबके कहै छै कि लड़का खोजला चाहे जे हो जाए जते दान दक्षिणा लेते ओ तऽ हम करा देबै हाँ हाँ नहीं कोई करते तो तऽ हमर भाई बात है ने। विचार होतै तब ना हाँ, हम अपना माई के कह दै आँय, छियै देखा सुनी पहिले होतौ देखियौ कते खुश भऽ गेलै कते खुश भऽ देखी गेलै देखी देखी हाँ गे बुझा बुझा बियाह होतौ पहिले बात विचार करबै घर देखी होतै लड़का जे है पसंद बाबूजी, करतौ तब ना बियाह बता भऽ गेलखिन हन एना जे कहते तऽ फेर भागि जेतै कहते ने कि भऽ जेतै भऽ जेतै पोल्हा के लऽ हाँ हाँ बियाह तोर भऽ जेतै नहीं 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 कहै छै ये दाइ, देखी, ये ठीके कहै छियै। गे छौरी जा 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 ठीके कहै छी ठीके करै कहै छी चल हम फोन से बात करवा दै छी अपना भाई से हिन जे छथिन से यारो अथी लगबै छथिन चल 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 भौजी तोर रिक्स लड़का है ना चल चल करवा दे तोर बियाह बाप रे बाप रोज हम ई दुल्हन वाला साड़ी पहन के गांव घर में घूमैत रहै छी कि हमरो साय आयत हमरो बिदागरी करा के ले जायत पर पता नहीं बज्जर खसौना मर गेलै कि की होलै कि बाप के श्राद्ध होलै कि माय के श्राद्ध होलै पता नहीं गे दाइ गे टुनिया आइ की भेला दुनिया करे छ गे कहलियौ तोरा बियाह शादी भऽ गेलौ आ तू से लऽ कऽ छहर महर कऽ रहल छे कऽ आइ आ हमरा बेटीके बियाह एखन तक नहि भेल हन दिन राति बेचारी कऽ नहि है बाबू हमरा से करा दऽ हमरा से करा दऽ हाँ, ओकरा देखे बियाह नहीं नहि छुओ होइ है साय लेके भरि गांव घूमल घूरे छियै की हाँ? भेलै से? तोरे सबके तऽ शराब पड़ि गेल से कहै छु गे, कथी सब गे? बियाह भेल कोबर घर में से हमर साय हमरा छोड़ के भागि गेल अरे तोरी बहिन से तोरा छोड़ि कऽ भागि गेलौ देखै छी रोज दुल्हन वाला साड़ी पहिन लै छी शौक सिंगार कर लै छी आ गांव घर में घूमैत रहै छी हमरो साय मिलत हाँ से हमर बुझा। साय बोक पोता कहाँ भागि गेलै आ हम कहै वला छलहुँ कि जे अपने ससुरार तरफ एगो लड़का देखती हमरा बेटी खाती हमरा ला कोनो मर्दावे नहीं मिला तोर बेटी ला हम जाइ छी मर्दावा खोजे ला ला शरम नहीं होय करती बोले में बुझक। बेशर्मा बुढ़वा कहीं के खाली जन्मावे के शौक छला आ लड़का ढूंढे के ना है गे गे तू तऽ जनै छी कि छोट खुटी के हमर बेटी है आ तूहू छोटे तऽ खुटी कथी के हम छे पाँच खुट्टी के छियै लेकिन आँय? तोरा से पूछल के बाद में छोड़ देलकौ धोचिया मौगी सब है तकर शराब पड़ि गेल हमरा कोबर में से हमर साय छोड़ के भागि गेल सहिए कहै छै दाइ केकरो सोहाय नहि है नीक से खेबही नीक से पीबही तऽ केकरो सोहेतौ नहि धोतिया सबके आँय तें दुआरे तोरा हंकाल देलकौ आ तोहर से छोड़ के भागि गेलौ तोहर बेटी कैला उमताइल हमर दावा खोजेला हैं बुझ कुमार बार है ने गे बियाह अखन तक नहि भेलै हन तें दुआरे ओ मर्दाबा खोजि रहलै हन तऽ आय एहने बेटी के पैदा कैलू कि अपने से गांव घर में घूम घूम के मर्दावा खोजता हैं बुझियौ बुझियौ हमरा कहै खोजि के जल्दी हमरा करा दऽ बाप नहि रे तऽ हम बाप। उधरि जेबऽ केहन युग जमाना आ गेल है बाप माय के आइ काल्हि के बच्चा बोलते कि हमरा बियाह करा दे ओहन बेटी के तऽ जहर खिला के मार दे के चाही बुझी बुझी गलत रान नंबर हम डायल कऽ देलियै तोरा से नहि पूछे के चाही आइ बुझी जो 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 अपना काम में जो हमरा से पूछबो नहि करी हमरा अपने देह में आगि लगल आबै छै आगि पर पेट्रोल डालला बजर खसरा परेशान भेल परेशान भेल की मनसुखा बाबू आ मंगल भाई अरे की बात बड़ा उदास लगै छी कना की कहू उदास नहि रहू दिन पर दिन जे हमरा बस टेंशन से हम की कहै छी मरल जाइ छी मरल जाइ छी कथी के टेंशन है आँय बाल बच्चा जवान भऽ गेल अपने बूढ़ भेलो मौजदारी पके लागल आब कथी है दू कर खायब अपन बाल बच्चा जवान भऽ गेलै की कहू मंगल भाई बेटा हमर जुआन के पैक के भऽ गेलै हन आर हँ आब की कहू ओकर किरदानी बाप छियै कहितो हमरा शरम लागे की लागैए भेल बेटा केकरो से बियाह कऽ लेलक की अरे बियाह कऽ ली तऽ नीक होइती तऽ ने बियाहे तऽ नहि ने केलकै हन उएह खातिर आब की कहै छी मंगल भाय, हमर बेटा ना हिला हिला के दुबला बादल भऽ गेलै हन, गाल के बैठ गेलै हन, बुढ़बा लागे है जुबानी में। हाँ, अब हमरा कहे बियाह करा दे, बियाह करा दे। अहाँके बेटा एहि उमर में हिलाबै है? हाँ यौ। बाप रे बाप, एहिके मतलब अहाँ अपन आँखि से देख लेने होबै। की कहै छी, बाप होके हमरा शरम लागैत रहै केकरो ई बात कहते हुए, मगर यार दोस्त छी अपना सब, ताहि दुआरे कहि देलहुँ अहाँके। सही बात। कोनो देखियौ, लड़की है तऽ देखियौ। मनसुखा बाबू, एकेटा बात कहै छी, जखने बाप के चप्पल अगर बेटा कटि जाय तऽ बुझियौ कि बेटा जुआन भऽ गेल। आब देखियौ, दिन राति हिलाबै हिलाबैत हिलाबैत चलि जाय, से हम कहै छी। उएह लए कहै छी मंगल भाव कि कोइ फाटलो पुरान लड़की है तऽ देखियौ, अपने नजरिमे देखियौ आ जल्दीसँ हमरा बेटाके हाथ पीला करवा दियौ। अच्छा, अगर एहन बात छै ने तऽ हम देखै छियै, भाँज पता लगाबै छी। अगर कतहु कोनो लड़की होतै ने, कुबरी होय, बहरी होय, कनियो केकरो से भऽ अरे जेतै। केहनो लड़की चलतै, केहनो कम से कम चलतै। शरीर तऽ ओकर बचत रहतै जे दिन राति अहाँके बेटा हिलाबै है। आ बचत की रहतै? अरे की कहू, एगो बात गाँवके छोरा सब देखलकै कि ओकरा पेड़ पकड़ि कऽ पेड़मे घसेट हमरा जे कहलक, शरमके मारे की कहै छी, बच्चाके सामनेमे हमरा मूड़ी लटकि गेल। बाप रे बा, एना में तऽ मनसुखा पेड़ो में छेद कऽ देतै। बुझलियै, हम अहाँके बेटा के लिए लड़का हम खोजब, ठीक? हाँ। भेटत तऽ हम कहब, अहाँके फोन करब, अहाँ बेटा के लऽ कऽ तैयार रहब। आहा, चलू, अहाँके बहुत आभारी रहब, बहुत बड़ा आभारी। खोजि दिअ कोनो लड़की। ठीक ठीक, हम ठीक चलै छी। ठीक है। अरे वाह वाह। रिश्तेदारी सब के एगो लड़का है छोट सन के, कोई कही बात हमरा कोई नहीं कबलै छै। अरे गाँव में कते लोग के कहले, लेकिन ये बौआ सुनू ना, मंगला बुआ छी। हाँ भौजी, की कहलिए ये बौआ, हम अपना पूरा रिश्तेदारी में फोन कऽ के पूछलिए, पूरा गाँव समाज में पूछे छियै, लेकिन कोई नहीं आता पता बतबै छै। कथी के कोई हेरा गेल हन जे? अरे हेरा नहीं गेलै बौआ, हमर ननद जे छोट किनिया से तऽ देखै छै, कहै छै ने कि जो बढ़े रहै से बुढ़ाई नहि, से जानबे करै छै कि उमर कतेक भऽ गेल है। से तऽ अरे छै। बियाह करला छोरी कछारि काटने है, देखै छै तऽ कहै छै कि हमरा सहेली बहिन आ ये तऽ आइ काल्हि के ननद अहाँके थोड़ी 30-35 साल उमर भऽ गेलै ओकरा, आ 30-35 साल उमर कुछ कहबै है? उहे ने कहै छी बौआ ये। तऽ बियाह शादी किया नहि कऽ दै छी? ये बौआ, तऽ उहे तऽ कहै छी कि कहीं से कोई लड़का मिल जैतै तऽ हम कऽ देतियै रह, लेकिन ओते पते नहि लगै छै कहीं से। एकटा लड़का है कन हमरा नजर में, करबै? है अहाँके नजर में? हाँ, ओकरो एकटा बेटा है, ओकरा बेटा के बियाह नहि होइ है, ओ अच्छा। अपना बेटा से परेशान है। देखी देखी ये बौआ, तऽ ओहने लड़का एकरो से करतै ने, एकरो नहि होइ छै, ओकरो नहि होइ छै। लेकिन ई है कि लड़का पातर छितर, मेहनत ज्यादे करे है। ये बौआ, हम पातरे के बात कर जा रहे तें नंगरो दुआरे सुखि के एकदम खटाई भऽ गेल है। देखी देखी, पातर छितर है तऽ की भऽ गेलै, नंगरो लुल्हा जे होतै, केहनो हो जाए तऽ हम कऽ कऽ बस हटा दी, हम अपना माथा पर के भार हटा तऽ दी। बुझियौ कि अहाँके ननद के बियाह भऽ गेल। ठीक है मैं ठीक है, मैं कहै ठीक छी। है बौआ, तऽ उन्हीं के बात अहाँ करू, हम अपना ननद के बात हम करै छी आ रिश्ता पक्का करू तऽ। ठीक ठीक है। ठीक छै बौआ, ठीक है, अहाँ जाउ, अहाँ शादी के तैयारी करू। हम तैयारी करै छी, अहाँ साँझ में आके सारा बात कऽ के हमरा खबर कहिए दियौ। बात बुझियौ भऽ गेल है, लड़का वाला से बात कऽ लेने छी। ठीक बुझलियै? छै बौआ, तऽ हम जाइ छी की तब हम कैला जाउ परेशान होय, कहै छलै कि जे छै दू चारि गो लोक के कहबै, तब हम कैला जाउ आब परेशान? कथी लए जेबै कहबै? जेहने ओहि लए लड़की कहै है तेहने लड़का है। ओनी लड़का उताहुल बर्दाश्त नहि होइ छै, ओकरो बर्दाश्त नहि होइ छै, दुनू तेहने है जोड़ी। छौरी जे भगै छलैया, भरि गाँव के लोक सब देखै छलैया आ पकड़ेबे नहि करै छलै, पूरा बुछारि की मारने कहै है। छियै, जुआनी उफान में उहे ने जादे कहै उमर छी, भऽ रस्सीमे जाइ बान्हि कऽ तऽ छी रखने हम, ओकरा कभी भागि जेतै से कोनो ठीक न होय, बुझलियै? अच्छा छोड़ू, अहाँ शादी के तैयारी करू घर में। ठीक छै बुढ़बा बौआ, है ने ओकरो अहाँके? कहि दियौ अहाँ तैयारी कर, हाँ, हम अपना घर जाके हाँ, तैयारी अहाँ कर। जाउ, जाउ, ठीक तैयारी छै करू। बौआ, ठीक। हमरा नहीं शादी कऽ देतै, नहीं बियाह कऽ देतै, हमरा नहीं से देतै तऽ हम तऽ मरि जेबै। हम मरि नहि जायब तऽ की करब? हम फांसी जा लगा जा लै जा छी। जा जा ये दाई ये तुम ये देखा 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 देखा, हे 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 हे, देखा देखा, नाव में फांसी लगा लगे छौ। हाँ गई, देखा देखा। छोड़ा, हमरा मरि जायब, हम मरि जायब, छोड़ा ना। ये कथी रे तू मरै छ गई? देखा, बाप रे हमरा बाप रे। नहीं बियाह कऽ देबै तऽ की करब? हम मरि जायब, छोड़ा ना। गई छोरी, हमहूँ फंसब, हमहूँ फंसि जाब का बीच में। आय बुझ तू काहे फंसि जेबै? बुझ तू काहे फंसि गई भौजी, गेलहुँ हन लड़का खोजे, लड़का गेलहुँ खोजे ले। हमरा पकड़ आय पकड़ के आन झूठे के हमरा कहै छै बियाह कऽ देबो, बियाह कऽ देबो, छोड़ा। गे तऽ हमहूँ क्या गोरा के कहलियै? कथी भेलै? कथी भेलै? जा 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 जा, कथी करे लगलै? फांसी लगा के मरे ये ले। दा, ये लड़का मिल गेल, मिल गेलै लड़का। खोलू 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 खोलू। मिल आब गेलै? तहन नाच करू। मिल गेलै लड़का। बुझिया। मंगला बौआ के जे है का, ओकरा कहले कि से बौआ देख देखियो ने, कोनो लड़का है तऽ खोजि दियौ ने। कहै छै कि ये ई लड़का वो क्या है लड़का? अरे मंगला के बौआ के जान पहचान के कोई है। ओ उहो जे है से अपना बेटा लागी लड़की खोजै छलै कते दिन से। लड़का ठीक ठाक है, देखे सुने में बड़ नीक है, मुदा कनि पातर दुब्बर तऽ है। कहलियै नहि आके लड़की के देख जा। कहलियै तऽ कहलकै कि भौजी, अहाँ समझू कि बियाह पक्का भऽ गेल, अहाँ बियाह शादी के फाइनल करू इधर आ ओने हम देखी। झूठे, हमरा तखनिये ने कहलियै बियाह कऽ देख जाउ, थाल मचैले छियै। ढोलबा झूठे काका के बाजऽ। ओ ढोलबा काका। ओ मंगला। देखा देखा। बुझी अखन तोरा चर्चा चलै छलो के तोरा हमरे चर्चा चलै चर्चा? छलो। हाँ। अरे बात विचार सब कुछ फाइनल है, बात के लिए लड़का वाला से, बुझला? फाइनल है। कल के चट मंगनी पट बिया। देखा ई तऽ यार खुशी के बात देखा है। जेहने लड़की है तेहने लड़का है। इहो खखुआल भुकाल है, लड़को खखुआल है बियाह करेला। सीधे एते मांग में से भरते आ कन्या के लके चली तो हम भाग। वएह चाहै छी का। अने रीति रिवाज खोजबो ई है। देखा सुनी ओते नहीं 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 नहीं। ये बौआ त लेके आउ ना त भागि जेतै छौ। लेके कथी एबे, आबिते होतै रास्ता में। आब क्या होतै? हाँ, अहाँ खाली तैयारी करू। एकरा एकरा जे चुनी विश्वास से नहि होइ छै। अभी तक के फांसी तासी लगबै छलै। बिछाना उठा बिछा के। हाँ, बिछा दियौ। एकरा जाओ अंदर में रखो। बाप रे बाप, देखियो देखियो ताहुल भरल। हे हे हे, हमर लुंगी खुल जा, हमर लुंगी खुल जा। हाँ हाँ हाँ, जा तू से घर जाबी, तू से घर जाबी। ए छौरी, बाप रे बहिना में गाना खोल देबी तू। आय अरे खुशी खुशी से पागल भेल छै। बियाह होय वाला है ना, से होय वाला तें तो खुशी से पागल भेल है। हाय बौआ, ठीके कहै छी। हमरा क्या बार खोल देलक हन धोती। आय खुशी से लाज शरम नहि लगै छै कि के बाप होतै के भाई होतै। अच्छा कोई बात नहीं, की करबे खुशी। एकरा ल जा, चुन्नी तुन्नी ओढ़ा के रखो, जाओ अंदर ले जाओ। चल चल अंदर काका, तब तू जाओ, नाश्ता जाओ, पानी के जाओ। तैयारी करो, लड़का वाला आबिते होते। बौआ हम की कहू, दाढ़ी बना लू। दाढ़ी? हाँ? अभी एकाएक दाढ़ी बनेब, हाँ? बाद में बना ली है। तोरा थोड़ी देखता, लड़की के नहीं देखता, लड़की से नहीं बियाह होता, तोरा से थोड़ी बियाह होता। आ बुझियौ बुझियौ, हमहूँ बिसरि गेल छली के मन भेल कि जे हमरे कोई देखे ला आ रहल है। बुझा, बेटी के होता बियाह के तोहर बियाह होता, बाप के बियाह होता। तैयार कऽ के रखियौ दाय के, अबैत होतै कुटो। बैठल रह, मंगला बैठल। तू रह, तू रह, ठीक हम रहै तू छी। रह। बुझा। कहिया होता बियाह, कहिया होता, कहिया होता। अरे अरे शांत हो शांत हो शांत हो शांत हो शांत हो, बहुत हो बेटा, शांत हो। आब तोरा इहा लगन में बियाह हेतो, लड़की भेट गेलै हन, एक गोरा से हम ले लिया हन, तोरा माथा पे मोर चढ़ जेतो। अब तू ठंडा हो जेबे, ठंडा हो जेबे। चल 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 घर। का के बेटी के बियाह होय है, की पता ओकरो साई कहीं करा देते, आगल पागल होते कोबर घर में छोड़ के भाग जेते है। हम भी जाइ छै बुढ़बा के देखबै कनी ओकर बेटी के बियाह, हम भी जाइ छै कहबै हमरो बियाह करा दे ना खोज के। जोराला बेटी भूखाले पियासल रातिया हेरल आखी नींद हे, आहे रतिया हेरल आखी नींद हे, कोरे कोरे दूधा। देखियो देखियो देखियो, जेना लगे गांव घर के मौगी सब मरि गेलै तेना दुनू मर्दावा गीत गा रहले हन। हाँ? बुझियो त मौगी सब नहीं लेकरा बेटी के बियाह में गीत गावे ला ताकि मर्दावा सब ई नहीं बुढ़बा गीत गेते। ई बुढ़बा के त मुंहे नै नीक होला, ओहि टोला पड़ोसा के भोथिया आदमी सबके सब नहीं नीक आबै। नहि होतै। सबके बेटी के बियाह में हमर बुढ़िया जिंदा रहे तऽ जाइत रहे। आय आय हमरा बेटी के बियाह है तऽ कोई धोथिया नहीं आलन आयो गीत बुढ़बा गबै तू ला। केहन छी, बेटी के बियाह करै छु हमरा नै तू नौता देलू। बुझ आइ एकाएक बियाह सेट भेलै, जेहने लड़की है तेहने लड़का है, चट मंगनी पट बियाह होतै। लड़कियो खोखुआल है, लड़को खोखुआल है, टाइम बियाह नहि बड़ बचलै, नीक रहतै ना, टाइम नहि बचलै। हाँ। एक दाइ आयल छ तऽ बैस बैस बैस, हम भी गीत बियाह गाबी। देखिए के जायब। अखने बियाह होतै, लड़का वाला आ रहलै हन। आहे शुरू कर ना। अरे राम जी से पूछे जनकपुर के नारी, बता द बाबुआ, लोगवा देत काहे गारी, बता द बाबुआ, लोगवा देत काहे गारी, बता द बाबुआ। काथिन सनेह लता मन में बिचारी, काथिन स्नेह लता मन में बिचारी, एक भाई गोर काहे एक काहे काहे कारी, बता द बाबुआ, लोगवा देत काहे गारी, बता। पे होके सवार चला है दूल्हा यार, कमरिया में यो बंद बाबू, तलवार। कितना दूर जाए के छै? अरे तोरा माय के जाए आगे है कन, चल ना चल ना चलू ना जल्दी चलू। हाँ, चल चल बेटा, करे छियै बियाह ला उतावल छै, हमरा गीत गाबे दे। साइकिल पे होके सवार चला है दूल्हा यार, कमरिया में बंद तलवार। मिली है ऐसी लैला, देखे में देखो छैला, कि नहले पे नहले पे दहला। ओए बउआ, ओतऽ पर जइहे न तऽ जते गोरा होतै सबके गोर लागी है। ठीक छै बाबू, ठीक छै। चलिए ना, चलो। तब कहते लड़का संस्कारी है, आ झट चट मंगनी पट बियाह भऽ जेतौ। आ बियाह भेलाके बाद झट से एगो हमरा पोता दऽ दिहा गोद में। देत काहे गारी, बता द कक्का बाबुआ। हो, हम आबै छै चुनमुनिया के देख के तैयारी भेल कि नहि। ठीक है जोदा, ठीक। देखी तैयार भेलै कि नहि ठीक भेलै। है। अबैत होतै बाराती लऽ कऽ। ठीक है, जांगिया चढ़ाए ओ बाबा बैठला मंडपा। बारात लेके आए हम। बाराती आबि गेलै, बाराती आबि गेलै। ढिंग तक ढिंग तक ढिंग ढिंग ढिंग। लगा आए हम लगा फिर सब। बारात। राम काका बाबू, नमस्कार। लगाओ नमस्कार। साइकिल। नमस्कार यो मंगल बाबू। साइकिल लगाओ साइड में, साइड में इधर लगाओ ना यौ। बउआ, लड़का के ओहि पर उतर उतर उतार। उतर बुआ, उतर। उतर। उतर ना। गोदी में उठा के बैठाबे पड़ते ना गोदी में। हाँ। उतरू उतरू उतरू। ए, लड़का के भाई नहीं तऽ की भेलै? हाँ हाँ। रखो तऽ। बैठू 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 बैठू, लड़के बैठू। हाँ। हाँ। चल। लगाओ साइकिल, लगाओ साइकिल साइकिल। साइड में। हाँ। ओहि साइड में लगाओ। अरे पंडाल। लड़की के बजाओ। साइड कहाँ में गेली? लगाओ साइकिल, अपने साइड भऽ गेलै, साइकिल के बीच में लगा देलियै। हाँ हाँ। कहाँ गेलै लड़की? बजा जल्दी से। बजाबै छी, बजाओ, लड़की के बजाओ। कहाँ कहाँ छियै गेली? यै? बाराती आबि गेलै दूरा पहिले पर। से शांत है कि नहीं कि अभी तक ही बाप रहते रे हैं? रास्ता में बड़ परेशान कर धो के हम के लगने लगले छै। अच्छा चुप, अच्छा बियाह होइ जो सब सुधरि जेतै, नीक भऽ जेतै, बुझलियै? अच्छा अच्छा अच्छा, ठीक है, ठीक है, बड़ रह परेशान रह दियौ, रह दियौ। सखी फूल लोरे चलू फूल बढ़िया, सीता के संग सहेलिया, ओ सखी फूल लोढ़े गेली फूलबरिया, ओ सीता के साथ सहेलिया। कोयली फूल लोढ़े चमेली फूल लोढ़े। कोयली फूल लोढ़े चमेली फूल लोढ़े, कोई लोढ़े ला अड़हुल के कलिया, सीता के संग सहेलिया। आब गीत उत बंद करो, जल्दी से सेन उतार को। लड़का उठू उठू, लड़का उठू, आओ लड़की के पहले लियो। बउआ, सबके गोर लागले। बुच्ची, तू हो गोर, पहले बियाह होय दियो तकर बाद सबके गोर लगतै। अच्छा, बियाह हो गेलै, बियाह हो गेलै। जल्दी मांग उघारू, मांग उघारू। जयमाला पहिले करतियै ना? जयमाला नहीं होते, सीधे सिनुरदान होते। चल, अहाँ ठाड़ा रहू ना ने माँ। हाँ, चलू। दुल्हा सिंदूर लियो हाथ, सोन सो पगारी के साथ, सीता उघारी लियौ मांग सिन्दूरी लइयौ ना, सीता उघारी लियौ मांग सिन्दूरी लइके। दुल्हा के सिर पर शोभे चंदन, शोभे हाथ में शोभे कंगन। दुल्हा के सिर पर शोभे चंदन, सीता के हाथ में शोभे कंगन, सीता उघारी लियौ मांग सिन्दूर। प्रणाम करू, बड़का छोटका सबके प्रणाम करू। आजू बेटी भेल बीरान यो सिंदूर। खुशी रह, खुशी रह। साइकिल निकालू, साइकिल निकालू। नीक से स्याह घर बसी हा। खुश रहू। खुशी रहू नेमान, खुशी रहियो। हमरा बेटी कोनो तरह के दिक्कत नहि होय के लड़का के चाही। पीछे बैठा, लड़की के आगे बैठा। आँय? ये चोरी है। हाँ हाँ, छोड़ू ने कहियो। घर वाली बढ़िया ने भेल, घर वाली भेल। बैठ, अच्छा से बैठ। बात करबै। रुक रुक, कोई लड़की के आगे के बैठो। गारेरा नहीं करबै, अहाँ ये कहबै, वो ये पकड़ू, हैंडल कहतै। पकड़ू। इज्जत से घर बात वाली करबै। बोलबै, छौड़ी नहि बोलबै। लिअ। बारा रे जतना से हम सिया धिया के पोसलौं राम, सिया धिया के पोसलौं से हो ले जा। रे काको गेलौं रामा दुई कोसा गेलौं। कौन है, कौन है? ये बेटी गे बेटी। दाई, मन के बात तोरा आब पूरा भऽ गेलौ। नीक से श्याम घर बसी है, बुझला? बाबू बाबू। ये दाई, ये दाई, ये छिनरिया कोने छिकैला भगै छलियै, उछाल मारै छलियै। आब तऽ केहन बियाह भऽ गेलै तऽ खुशी न मनाउ, ऊपर हमर से कनै छै। भौजी का तू नहीं ना मिलवा। हाँ ये दाई, उ तऽ सही कहै छी। फोन तोन करैत रहबी ने साई पा हमरा भुला जाए। अच्छा चलो है, टाइम बहुत लेफ्ट है। लड़कियों खखवाल, लड़को खखवाल, जल्दी बिदागरी करो ना, चलो। आरे काको सगलै रामा, दुई कोसा गेलौं राम, दुई कोसा गेलौं, तेसर कोसा लगलै पिया। आरे कने रंग डोलिया, कवन रंग हरिया, कवन रंग हरिया, बाबा दिया पनिया पिया पिया। ईसो कहार। चलू। चल आब जाइ छी। ठीक छै मनसुखा बाबू, जाउ। हाँ, हाँ। जाउ, नीके लागे लड़का लड़की रहतै। चलू अपना सब, चलू। चल चल। देखलियै अहाँ सब की देखै छियै यौ दर्शक बन्धु? देखलियै जाहि खातिर हमर बेटा उताहुल भेल छलै ओ भऽ गेलै, भऽ गेलै। आब अहाँ सबके निमंत्रण दै छी बहु भोजमे, अहाँ सब चलि आयब। चल बौआ।